सासू जी के कहल न मानब, ननदो जी के कहल न मानब, घर घर चुगली लगैबे करब, अरे घर घर चुगली लगैबे करब। आबे द परदेसी बलम के दू दू गो चूल्हा जरैबे करब। ऐसन मिलल बलमुआ की राज करेली, ऐसन मिलल बलमुआ की राज करेली, अपना सैया जी के दिलवा पे नाज करेली। ऐसन मिलल बलमुआ की राज करेली, अपना सैया जी के दिलवा पर राज करेली। सब सबटा साग तोड़ि लैया ई रारी सबके बेटवा डाही सबके आज आब पकड़ि लेबै खेत। के तैया, के तैया। पकड़ि देबै पकड़ि। ई धोछी लागे हमरे गरियाबै, कियाकि ओहि दिन एकरा खेत में के साग हमे तोड़ि लेने छलियै। गे धोछी तोहर एते मजा कि दरभंगा वाली से पंगा ले लिया, दरभंगा वाली के सह के गार पर भी आब त हम तोरा एहन का झगड़ा लगेबो, एहन का झगड़ा लगेबो सास पुतोह में। नहीं तोरा हम पुतोह से बढ़िया से बुढ़ारी में थुरबे लियो त हमरो नाम दरभंगा वाली ने। खेती करे में कोनो अथी रुपैया नहीं लगै छै, आँय? शनिचरी बड़ काकी। सहनता लागै छै, हँ, काकी। बुझी ककरा से बतियाइ छथिन? हम केकरा से बतियेबै, अहाँ कहू, एगो खेती करे में कनिया कते रुपैया लगै छै, आँय? आ से ई मौसरी हम गोट बाव केलियै खेसारी एहिमे, कहलियै कि अपने घर में कहियो सेहनता चलतै तेते साग तोड़ि लेबै आ दालि दनिहर अपन हेतै ते मर मसाला ले गोट भऽ जैतै। आ से ई देखियौ तऽ पेट में जे कारण कौचली जे होइ छै सबटा हमरा खेत के भांगि लेलक हन आ साग तोड़ि लेलक हन। दोसर के कथी ला गारि पर छथिन, दोसर के सैह बेटा के कथी ला खाइ छथिन? ऐं टोला पड़ोसा सबके देखै छियै जते खेती वाली आ पथारी वाली ककरो कुछो भेल तऽ होइ छै घरे में आ गारि पड़लक अड़ोसी पड़ोसी के। एकटा बात की बजै छी अहाँ ये? अरे नीक बात कहै छियै हम तऽ कहै छियै धोछी सब कि चुगलिया लुगरी छै, आँय नीक कहै के राबो नहि छै। यै हम कहले केकरो कहबै चुगली लबरी, आँय हमरा कोन जरूरी ये कनिया? अपना घरक काज से तऽ हमरा फुर्सत नहि। देखै छ न ककरो बेटी पुतोह लग बैठै छी न कोनो मौगी धोती सब लग बैठै छी, किछु बजब नहि आ गायरक घर, ओहि सब दुआरे हम अपना काज राज में लागल एगो रहै बात छी। कहियन? की? आ कहथिन कि जे दरभंगा वाली हमरा कहैया, पर के कहै छथिन? हमरा कहले बिना रहलो नहि जाइए, बुझलखिन? जा। पेटे में नहि पचैत रहै। ये अहाँ की कहऽ चाहै छी से कहू न, कहबो करब कि खाली बजबे करब से कहू। कहलियन हँ। हिनकर पुतहु ओहि दिन साग तोड़ि कऽ आ बेचै छलन। की? हँ। पुतहु? अरे क्या दिन से तोड़ तोड़ कऽ तोड़ तोड़ कऽ बेचै छनि, सुनै छनि खेसारियो उम्हर से देन छथिन। ओ हँ, ई एना के सोती खेसारी गै माय, वहाँ दिन देखलियै झरकलियै काकी के पुतहु गै माय एक खोइछा सरसो आ बथुआ आ उ तऽ छोड़ खाली खेसारी के मुड़ी में चोरने छलन आ कहलकन कि जे शनिचरी काकी के पुतहु तऽ बेचै छै 50 रुपये, जबकि 100 रुपये बाजार में मिलै छै, बुझलखिन? दैया के दैया, यानी कि घर के भेदिया लंका ढाल। आँय हमरा यहाँ करेज टूटैया खेती करे में आ हमर पुतहु खेत में है साग तोड़ के आब देखी बेचैया। धोछी आँय? आब तू देखी साग तेहन कने बेचैया। झगड़ा लगलियो हँ जे आब देखी की तोरा होता। कहली काकी हँ। ओनाहितो भी एतबे नहि, अरे साग तऽ दूर के बात, हिनकर पुतहु तऽ गहूँम से चाउर बेचै छन, गहूँम बेचै छन, खेत के मसुरी बेचै छन, आँय? अरे सारा चीज। एहि बेर आलुओ बड्ड भेलन हन, 5 किलो आलू जे सॉरी 5 किलो के छनि, 10 किलो आलू, 10 किलो आलू हमरे हाथ बेचलकन हन। दैया के दैया, यानी कि ई हमरा घर में घर के तहस नहस कऽ रहल ये आ हमरा किछु नहि पता। ये कनिया, आ? ये कनिया, ये कनिया जिया यहाँ के से बेटा जी ई बात अहाँ हमरा कहली। देखियौ हम बन जाइ छी एते घास ले भूसा ले गाय जे रखने छियै, कहलियै कि जे बाल बच्चाके दूध फूलके दिक्कत नहि होय आ दोसर बेचबै तऽ नूनो तेलो चलतै। गृहस्थ के जिंदगी तऽ अहाँके पते होइए जे केना कटै छै। आ ई हमर पुतहुआ घरमे यानी कि पेट जकरा भरै छै तऽ ई गहुमो बेचै छै, चाउरो बेचै छै, आलुओ बेचै छै, लेकिन हमरा पता नहि लागऽ दै छै। हँ कहलियनि काकी हमर नाम नहि कहथिन, हम अपना जानि कऽ हिनका कहलियनि, बुझलखिन? हिनकर पुतहु हमर नाम कहथिन हमरे से लड़। चलै छी। नहीं कनिया, एहि अहाँ निफिकिर रहू। अरे अहाँ के नाम हम किया कहब, अहाँ के नाम हम किया कहब? ठीक छै, चलै छियनि। ठीक छै, जा जा जा। खेत हो छी के बेटी, भिख मांगा के बेटी, तोरा ई हिम्मत, ई मजाल जे हमरा घर के तू तहस नहस करे पर लागल छै। हम छोड़बै न, हम छोड़बै न। हमर पुतोह समझ की लेलकै, समझ की लेलकै ये? एखन गार्जियन हम अपने जिंदा छी आ आ हमरा जीविते तू हमरा घर के बर्बाद करबही। आ सब्जी सब लाबि के दै छै हमरा खाय ला, तऽ हरियबी नहि। साउस? हाँ। अहाँके साउस मानै है? हे तऽ माने नहि, हमरा बेटी सब बढ़ि के हमरा करैया प्यार आ मानिया। आँय, लोक के तते सास करबो नहि करै छै तते हमर बुढ़िया हमरा गे माने दैया, गे जानिया। दैया, जे सास मानतो से पुतोह के एते भाई भतीजा के गारि पड़ते कहाँ दून। है कथी बोलै छी दीदी अहाँ? तऽ आ देखियौ, बुरा नहि मानब, कहबै हमरा सास के जे है क अतऽ पर आयल हन चुगली करे ला। ओना तभी हम चुगली चपाटी में नहीं रहै छी। हमर से कहे खैया नहि खैया, अपना घर में रहिए। दीदी, कथी कहलियै से केला ना बोलै छी अहाँ? अब अहाँ तऽ अपन लगै छी आ केहनो भेली तऽ दियादनी दियादनी बहिन होय, लेकिन नहि अहाँ कहबै सासके तऽ हम कहब बात सब। कहू ने, कथी बोलै छलियै से? ए आबै छै छली हम से अहाँके सास जे मसुरी वाला, खेसारी वाला साग वाला खेत के आड़ि पर बैसल छै। हँ, गेल छली सागे तोड़े बुझाय। आ तेहन तेहन हन हन के अहाँके बाप के, भाय के, भतीजा के, अतऽ तक के माय भौजाई के नहि छोड़ै छै, तेहन तेहन गरियाबै छल बुढ़िया। कथी? हँ गै माय, गै माय। हाय, हमरा नहि विश्वास होय कि हमर सास हमरा गरियतै। आँय? की कहै छल कि ये कनिया, साग देखै छी सबटा उखाड़ कऽ मौगी बेच लेलक हन, मौसरी उपजबै छी तऽ दालि दलिहन बेच लै है, गहूँम चाउर बेच बेच कऽ नैहरा रुपैआ भेजै है। आ एतबे न, की कहै छलै, एहि बेर आलू जे भेल हन खेतमे से धोछी घरमे की केलक नहि केलक, धोछी बेच लेन होतै आलू आ कहै कि मुँह सखा गेल। हँ। के दैया, के दैया, सही नहीं बात कहै छलियै? हँ, कहै छल कि सबटा बेच बेच कऽ रुपैआ नैहरा भेजैया। ये दीदी- मारि गरियाबै छल। ई केहन बात बजै छी? आँय, हम तऽ सोचो नहीं सकै छी कि हम नैहर ने पठबी आलू आ चाउर दालि। आँय, ओनाहितो हमरा भाई भतीजा के कोन कमी है हमरा नैहर ने? आँय, अब अहाँ- उनटला तऽ ओएह से हमरा पठाइए दैया, जे सामान कहै छी से सामान हमर मतारी। तैयो एना नहि गारि पड़बाक चाही। हमरा सबके सास मरियो गेल लेकिन आइ तक एकटा कोनो गारि नहि पड़ि कऽ गेल। आइ आँय दीदी, सहिए ने बजै छलियै। आ बुझियौ, हम अहाँ दुश्मन छियै जे हम अहाँके झूठ बोलब? ओहे तऽ अहाँ झूठ किया बजबी हमरा से? आँय? हमरा कोन जरूरी है अहाँके अय बुढ़िया के हम तऽ अपना मतारो बाप से बेसी प्यार करै छलै कि हमर सासे नहीं बुझै, हमर मारी मैया। आँय, बात अथी के एहन बुरा भाषा नहि बजै। मानब, हिले मिल खाली करब। आबऽ दै छी बुढ़िया के, तब हम बुढ़िया से पूछै छियै कि हम आके धान चाउर बेच लेली घर ने। आब गधोची, आब तऽ दुनू सास पुतोह में एहन के लड़िया, एहन के लड़िहे जे देखतो ई पूरा दुनिया तेरे सास पुतोह के ड्रामा। धोची, तू हमरा गारि पड़ली छै। आइ धोची बुढ़िया काहे हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। आइ कहत हम सपना नहीं सोच नहीं सकै छी कि हम घर के धान चाउर बेच लेबै। अत्यंत हमरा बात कहैया। रुकू ना अहाँ जे है ना। कथी हम करू? कुछ नहीं हम कर सकै छी। हे, हमर नाम नहि कहबै, बुझलियै? हमर नाम जे कहबै तऽ हमरा से लड़। हम तऽ अपन बहिन मानै छी तें कहली कि